चल बेटी चल टेम्पू वाला वही कदा छोड़ देलकै चल अपन नहीं लोग को अबै माय गे तोरा दूगो मामा है त हमरा दूगो नैका नैका कपड़ा होते नै आ तोरो दूगो भाई है त तोरो दूगो नैका नैका साड़ी होतो। हाँ से तो दुई सब साल की कहै छै दूगो साड़ी होइ है आ तोहूँ की कहै छै हमर भतीजा सबके राखी बान्हबै तऽ तोरो देतौ ने कपड़ा। हाँ तो वही लोभ एलै ने। हाँ तो कथी राखी बनबे तो कपड़ा नहीं देता है तोरा दैत रहे। कहै छलियै जे भैयाके बान्हला भैया अकेले रहतौ घरमे रहि जो खाना बना कऽ दिहऽ तऽ नहि रहलै। हाँ तो कथी हमरा दूगो कपड़ा भेटता ने तहे खातिर चलि एलही आ मामा पैसा देतौ मेलो घूमे के लागी नहि लोभी भेल जाइ है लोभी। जो तोरा ओने बुझाय लोभ है, हमरा तो कपड़ा मिलत ना। हाँ हाँ चल चल माय गे वा मामी मामी कतऽ जाइ ए खुश रहू दीदी। कतऽ जाइ छ? चौक दिसन जाइ छी। चौक दिसन? हाँ ए चलि एलियै? हाँ चलि एलियै। हम तऽ सोचै छलियै अहाँ नहि एबै। बाप मामी केहन बात करै छी, केना नहि एती गे हम मम्मी? दुई दुई गो भाई है, एगो तऽ बुझै छै गाम पर नहि है आ एगो तऽ है नहि, तऽ केना नहि एबै? हाँ से बात तऽ है, आबे के तऽ छिते छलै। चलो ने कनिया, दही लोग कते बात करब, घरे चलो ना। दीदी अहाँ जाउ ना, हमरा चौक पर काम है, अबै छी। ए चौक पर जाइ छ? हाँ होते होते लो, अच्छा से जाए क्या? होते होते चल जेबै हम। हम आबि जाउ 10-15 मिनट में। कहाँ के हम सोचले नहीं एतै, केना चलि छमकते छमकते कि हमरा देत राखी बन्हब तऽ। हम तऽ मर्दबा के कुछो नहीं दै देबै। आगे दीदी। हाँ बोल ना। एगो बात पूछिया? कि कह ना गई। आगे तोहर उ ननद जे छलौ जे सब बेरी अबै छलौ से कहाँ एलो एहि बेरी? केहन गेलियै गई? हमहूँ तऽ इहे कहै छी कि सब बेरी आबै छलै, एहि बेरी कैला नहि एलै, कथी भेलै से बात बुझै नहि आबै ख तऽ मन भेल नहि तऽ नहि। नहीं हमर ननद दुहन नहीं है। ए मामी गोर लगै छी। दिला मारी है है। खुश रह खुश रह स्वागत रह। गोर लगै छी। आय छोटकी कनिया एतै है। हाँ, राखि लेने। कैला भैया नहीं छो गाम पर से राखी ताखी नहीं बने बान्हल या? नहीं आयल छलै भैया भोरे में राखी बन्हा के चलि गेलै। ए बन्हा के चलि गेलै राखी, तखन हमरे लेट भऽ गेलै, बुटकी बान्हऽ लागलै ने अपन भैया के तै खातिर। ए दीदी हम तऽ पिपही जेहन पेड़ा ताकै छली कि कभी एतै हमर दीदी। हम बुझै छलियै से कि कनिया पेड़ा तकैत हेतै, छोटकियो कनिया मिलल छलै जाइ छलै चौक दिसन। हाँ ये मामी चलि आयल ने आब। तऽ अही लए बात करबै, चलू ने अंगनो में। कहाँ है हमर भतीजा सब? ए ओनिये खेल लगायल हत। खेले गेल है? हाँ। ठीक है, है तऽ कनी देर में अयतै ने, ताले चलो ने पानि तानि पियै छियै आ राखी बान्हि देबै। कैला खाना उना भऽ जेतै दीदी। आ एकटा बात कहि दै छियै, आइ काल्हि के जमाना आयल है कहाँ दुन, ऑनलाइने से राखी बान्हे तऽ हम अपन भाइयो के बान्हबै। नहि कोनो बात दीदी, ओला चलू ने हम फोनो लगा दै छियै। होते होते चल चल चल। आ जे मांगे के रहत ने से मांगि लेब अपना भाई से। होते। भतीजा कोइ लड़ाई करै छै? बान्हि दे हमरा राखी। माने बान्ह दे है। बान्हि दे, बान्हि ले राखी। कोई बात के छी दीदी, बान्हि दियौ। आ कनिया तू फोन लगा दे ने हमर भाई के। हाँ दीदी लगा दै छी अहाँ भाई। हमर भाई के फोन लगा दे ने, फोने पर राखी बान्हि दै छियै। नहीं दीदी कोनो बात लगा अच्छा दै छी फोन। सौती नहीं घर में पहले चलि एलै तब हमरा लग अयबे या तब बतबै छी तोरा। हँसि ले हँसि ले जते हँसै के। या बुझ के भेलो तेरा बान्ह। सर खाली आइए अथिया बड़ा रील्स अभी है। हमहूँ दीदी जोरे राखी बनबे नहीं तो वीडियो बना लेबे। नहीं कतो है जिलेबी, नहीं कतो है रसगुल्ला। कहने छलियै अहाँके भोरे से कि ला दू दुकान पर से, हम अपन भाई के जब राखी बन्हे लागे, लेकिन अहाँ हमर बात सुनब कहाँ? अब जाउ जतऽ से मन हेतै ततऽ से लऽ के आउ। है रुकू न दीदी के टाइम भऽ गेली, आबऽ के अतै तऽ राखी बन्हबै। कथी दीदी के टाइम भऽ गेलै? आबऽ के राखी बन्हा हमरा। हम जाइ छलियै तऽ दीदी हमरा रास्ता में भेटल छलै, बड़की के घरे गेल है, बुझलियै? चलि आयल है। तऽ कतऽ? हम राखी बन पहिले हमर बात सुनू न। राखी बन्हेने अयली। कोनो जरूरी नहीं राखी बन्हबै के, बुझलियै? पहिले उ बड़की के घरे जेतै, सब सामान जते सनेस तनेस लौने हेतै सब कुछ ओकरे देतै। हम अबै छलै तऽ एते खुश छलै, एते खुश छलै, बाते छोड़ि दे। नहीं कहू तऽ अहाँ जे भाई घरे है ओकरा राखी नहीं बान्हि के वीडियो कॉल में दोसर भाई के राखी बन्हतै? आँय से कहू ना अहाँ। की भऽ गेलै? हम की केना की भऽ गेलै? अहाँ जब घरे छी तऽ ओकरा सबसे पहिले हम रास्तामे भेटल छलियै, ओना के कहलियै दीदी घरे जाउ, हम अबै छी चौक पर से। हमर बात नहीं मान के उ बड़की के घरे गेल है पहिले ही सब कुछ लऽ के। नीक बुझाय अहाँके? अच्छा लगे हबे। ई बात तऽ नहि भेलै ठीक। दीदीके सबसँ पहिने हमरे घरे आबैके चाही। अच्छा छोड़ू ने ओते बात, हम अयली राखी बन्हा के। अभी तक बजते छी, मूर्ख छी, दिमाग नहीं हबे अहाँके। जब ओ भाई मानैत तो वहाँ ला सबसे पहिले आयत, नहीं कि उ बड़का ला जैती ते, बुझलियै? एतनो दिमाग में नहीं सोचै छी आओ। हाँ तऽ हमहूँ नहि बन्हबी राखी। हाँ तऽ हम उहे चीज कहै छी, जब अपना ला नहीं आयल तऽ अहाँ राखी नहीं बन्हाउ, आ उ अयतै ने तब ओकरा हम देखबै छियै। हमरा देहमे तऽ आगि लागि गेलै। नहीं कहू तऽ जे भाई है घरे तकरा राखी नहीं बन्है है, हरेक साल एहने करे, सबसे पहिले ओकरा ला चलि जाइ है। हमरा नहीं नीक लगै है ई बात। तऽ ओते अहाँ नहि खिसियाउ, अहाँ टेंशन नहि लू। हम अबै छी, हम रसगुल्ला लेने, अहाँ चलि जायब अपना भाईके राखी बान्हब। ओते कोनो जरूरी नहीं है, बुझलियै ने? अहाँ बुते नहीं होत, बुझलियै? भोरे से कहै छी तऽ सुनै छी होय लागे ने। हम अपन भाई के लेटो सेटो राखी बनबे ने तऽ चलते, बुझलियै ने? अभी नहीं जाओ, कोनो जरूरत नहीं है। तऽ हम ओहि दने चुपे चापे निकलि जेबै, बजती तऽ हम नहि बजबै। अहाँके कहि देली ने, नहीं जाओ तऽ नहीं जाओ, घरिये रहू, तऽ हमर बात मानू, बुझली ने? ठीके है, नहि तऽ हम नहि जबी ना। हाँ तऽ उ है, उहे बात कहै छी, समझबै छी तऽ हमर बात समझ। हमहूँ वीडियो बनायब। कोनो जरूरत नहीं वीडियो बनाबे, बुझलियै ने? अहाँके सबसे ज्यादा मानत ने तऽ अहें लए आयत, ने कि ओकरा लए जैती। हाँ सही बात कहै छी। कहियो अभी तऽ पहिने भैये घरे जाइ, अपना घरे नहि अभी। सब दिन के खेला सीख लेने एगो, सब दिन के एकर खेला है, आ पहिले ओकरे लए आ जाइ। कुछो लेबो करिए तऽ सबसे पहिने भैये के दी, अपना घरे सब उबरा सब दी ने। उबरल सुबरल। हाँ कते बुझै हमहूँ नहि बनाबी राखी। खाली समझै है। आ सबसे बेसी ते माने सामान अपने सब दै छियै। हाँ। देबो नहि करी, बढ़िया बढ़िया फटलावा नुआ रही एक बाजी देने। ओहि लागी कहि देली आयत न, आ राखी बनत अहाँके तऽ नहि बनायब। ठीके है, नहि बनाबी आब हमहूँ राखी की। कतनो कहत ना तबो नहि बनायब। भले ओहने रहि जेतै, अपने से बान्हि लेबै। बनतै बड़का के, केना छोटका के बनतै? और एगो बात, अहाँके बड़ शौख लागल है राखी बनाबे के, तऽ पंडीजी एबे करतै, ओकरा से लऽ लेब आ बना लेब। ठीके है, तैयो होतै। देखै छी हमर ननद हमरा कते माने है। आगे उठा के भात खिया देबी तऽ नहि होतौ? आगे उठा के केना भात खिया दे, थाकल है के ताहि दुआरे कहली कनिका खाली सुता दै छै तब खाना खिया देबै। तैयो उठा के खिया देतै ने तऽ कथी? नींद काँच में नहि कहि तोरे। ओहि बैठल छै, देखो हमरा आँखि लागि गेलै, थकान लागि गेल दीदी। छै। चलो ने खाना खा लेब। कनिया केहन बात करै छ, छोटका के कहाँ राखी बन्हलियै, केना खा लेबै? ये दीदी, हम अहाँके एहि दुआरे नहि उठली कि अहाँ सुति रहल छली, हम पंखा चला देने छली ताहि दुआरे। थाकि गेल छलियै, नहि बुझै छ, आब सफर भऽ जाइ है तऽ थकान लागि जाइ हाँ है। तऽ उहे सोच के हम नहि उठली अहाँके, कहली काँचे नींद में टूटि जेतै तऽ नहि बढ़िआँ लगतै। ठीक है दीदी तऽ। हाँ तऽ आ कहली कथी, आबि नहि तऽ हमरे जे खायब, ओला नहि खायब। कनिया तू तऽ समझदार छ, आब बुझबे करै छ छोटकीके स्वभाव केहन है। ओहि लए जिद करतै कहूँ नहि तऽ हम ओही लए खा लेबऽ, तोरा लए कखनो खा लेबऽ। कहियो आबिके। दीदी तऽ ओहि लए से आबि तऽ दू ओकर खाइए लेबै घरमे। होते होते खा लेबै। ठीक है, चल आबे। चल। मामे। हाँ कथी? हमरा कपड़ा कीन देब। हम अहाँ ला गाड़ी से कपड़ा कीन के रखने छी, जीन्स आ शर्ट। जीन्स शर्ट हमरा बहुते फेवरेट है हमारी। चल ना, अखनिये लऽ लेतै जेना बुझाइ। चल बान्है छी पहिले। जाइ छी, जा। देखै छी क्या हम कहली कथी, हम नहि तऽ हमरा बहुते माने दानी, बुझली ने? हाँ गे। ले बैठ। भने अहाँ खा लेली, ओकरा भरोसे कते देर भूखले रहिती। कहते एक थरिया हुर लेने। भूखो छलै लागल बड़ी जोर से। पेट भरल न? नीक लागल ने तरुआ तरकारी? हाँ। हाँ, आइ पिठार पीस के हम तरुआ तरने छलै बड़ नीक से। ताहि दुआरे हम कहै छलै तरुआ केला एते टाइटी खाइते मजा लगै छलै। हाँ यौ, अहें लागी खास कऽ के हम बनौने छलियै। गोर लगै छी हम मामा। केना छियै? मामा। हाँ रह ना। केना छियै, कथी भेल? खराब छी हम सब, नहि नीक छी जो। ओना कहले भाई आइ के दिन में पिताई छै, आइ कथी भेल? भाई कहै छै भाई, हम नहि भाई, भैया हौ हम नहि। जो ओतऽ राखी ताकि बनिया ओकरे ओहि रे, हम जाउ से जो। आइ रे, लेट भऽ गेलै तैसे पिता गेलै। देखी ने भाई, आँखि लागि गेल छलै कि थकान लागि गेल छलै तऽ सुता गेलै। तऽ थकान केना ने लागत, राखी बहिन के तऽ भरि थरिया हेब हुर लेने, तब सुति रहल हेब। कनिया केना कऽ खा लेबै, भाईके राखी बान्हनैये ने छियै, थकान छलै ने तैसे सुता गेलै। हाँ तू रह दही। हाँ, ओकरा घर में तऽ कूलर लागल है तऽ केना ने सुता जेतै? एतऽ कहाँ कुछो लागल है, पंखो नहि लागल है। लू मामी। है रखू, हम लै छी। हाँ मामी। बैठ ने भाई, चल ने, की कहै छै, राखी बान्हि दै छियौ। हम नहि छी भाई, भाई उ हौ, हम नहि। हम जे अगर भाई रहितियौ तऽ हमरो ओहि अयतै, हमरो ओहि अयतै सबसे पहिने। कहियो जाय ले हा तऽ तू अपने मन से कह, फर्स्ट चोटी हमरा घरे ले। सबसे पहिने ढुकी छै जेठके घरे, जे हौ से जेठके हौ, हम छियौ। केना हम बात? कुछो दै छियौ। सब बाजी के नौटंकी सीखने एकर इहे खेला रहै है। आइ कनिया केहन बात करै छ, बड़का ऊ है तऽ पहिले ओकरे लए जइबै ने। जब तोरा राखिए बान्ह के छलौ तो तू अइले तऽ हमरा ओतहि बोला लेते, नहीं आबे के मन छलो हमरा घरे तऽ हम ओहि घरे राखी बन्हा लेती। अरे मन के बात नहीं है, हो न गलती भऽ गेलै, हम माफी मंगै छियौ। बैठ, एहि लए बन्हा ले राखी, बैठ ला ने बेटी। यही हाँ ये बान्ह न जल्दी है, कथी ओते ओरियान केने छै? भऽ गेलै या। हो मामा केला ओते उगतायल छ, बान्हि ले दे ने। बान्हि दै छियौ एहिला टीका चंदन कनिया देतै ने तऽ आरती कऽ देबो। देखी तऽ कते निमन लगै हाथमे राखी। कहाँ बन्हेबो करे है? राखी बन्हा लै छी तब फोटो सब घिचबै आ वीडियो रक्षाबंधन बनाबै। के दिन भाई नहीं पिताई पड़े है, बुझली? हाँ मामा तो पिताइए जाइत रहे। कते चिकन लागी है। कनिया पकड़ा, ई पकड़ा, ई पकड़ा ना। लाखियो रसगुल्ला के रस गार के हमरा दी है बेसी मीठ। गेतैया के तैया ले भाई पूरी आइए ओकरा घरे त रसगुल्ला दे के लिए नेराइल छराइल सब अते ल के लिए। पकड़ो। भाई राखी के खोल। जो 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 तोरा और के मन के बात हम आप पूरा बुझ गेलियौ। हम सोची छले कि लेट से अइले त हम राखी बन्हा ले छियै, लेकिन नहीं तोरा मन में छल कपट हो। हां ओकरा तो वीडियो बे कॉल पर रसगुल्ला रस भरी छो अभी तर कइने आ हमरा ल पूरी ल कैले नहीं नहीं बनेबे राखी ताकी भाई भाई के रिश्ता से खत्म। जो नहीं नहीं बनेबे राखी ताकी, जो हमर बहू कोनो गलत बात नहीं कहै छल, सही बात कही हब। कनिया जो हे, तू सब तो बुझबे कर। हाय कथी के कनिया सबसे फेकल तेकल हमही सब लगे छी अहाँ के से नहीं कहू लऽ के लिए मिठाई इहे लऽ के लिए हम सब बात बुझै छी, हम कोन ठीक नहीं सुनलिए नहीं सुनलिए। मिठाई के खिबै छलै कहै छलै कते नीक लगै छै खाय में, कते मीठ है, नहीं सुनै छलिए? कनिये हमरा सबके मुंह नहीं खाय लागी। कनिये कीन के लेने छलै, हम नहीं ले लिए। हमरे सिखबाबै छै आइ रक्षाबंधन के दिन में के ने रसगुल्ला रस भरी लके अभी गया आइ नहीं रसगुल्ला रस भरी त कम से कम सेव सेव नहीं लेने पूरी ले लेने छै पका के आइ मामा नहीं बनेबे खा राखी। ला ना। अरे भागे से हम नहीं छी मामा, जो आउ जेठका मामा वो ओकरा करिया मामा मामा। हो मामा तोरा दूरा पहिले त नहीं पानि ला पुछला नहीं खाय ला आ उनटा ले बात कहै छै हमरा माई के। हाय गेली हमरा दूरा पर से। हां जाओ हम तऽ जाओ जइबे भद्रा, करब जाओ की। जाओ खत्म ऐसे। चल माई। रे भाई हे तोरा से हम कुछो नहीं लेबो, कुछो नहीं मांगे छो, खेबो नहीं करबो। राखी कैले खोल लेला, राखी बान्हि ले। नहीं हम कुछो नहीं बनबे, हम न बा बहिन तहिन हमरा न बा। अरे भाई रसगुल्ला कहै छै, हम रसगुल्लो लाबि दै छियौ कीन के। नहीं नहीं हम नहीं कुछो आब लेबे नहीं खैबे, हम नहीं राखी बनेबे, हम पंडित जी से बना लेब। जो जेतके के जते हो तो कर धर के आ ओकरा बेटा बेटी के ओकरे करे धरिए, हमरा नहीं, हम नहीं छियै तोरा लागे हम मरि गेल छु। जो आइ हो हमरा माय ले पैसा रहते त रसगुल्ला कीन के लाबि देता नहीं, आ तू कनिको नहीं बुझै छ मामा। झूठे के नेप चुअबे ओकरा तोरा पर कते खुश छलै, हंसी खुशी राखी बनलक आ अतै ले घिनाबे लागी जब नेप ढारै छी। हाय जाओ ना ई मामी ई भऽ गेलै। पूरी लऽ लू ना। हम मामी आके मामी तामी नहीं छी बुझले, हमरा मामी तामी नहीं कहू जा। नहीं चाहिए तोरा सबके कुछो नहीं चाहिए। बेलज है ई सब सुनबो नहीं करे है, लाज नहीं लगे तभी से कहै छी। चल ना माय देखली बेलज केना जकाँ। बेइज्जती उड़ा देलकौ। बल्कि मामी ओते कलको खैला तैयो नहीं खैले, बरू हम छोटका भाई के राखी बनब आइले राखी बान्ह लागी से भाई बुझै है। रहब छोटकी लकैला एली जाओ। ठीक है कनिया एना करे जाय छौ ने तू सब बढ़िया बुझाय छौ ने पबनी के दिन नहीं कोनो बात बुझाय हमरा बड़ नीक। भाई भाई अपन भऽ गया तू कसाई भऽ गेला। नहीं छौ हम भाई, एकेटा तोर भाई हौ आ यही एकेटा भौजाई हौ नहीं, आ बाकी बात क्यों नहीं। चल बेटी चल। जो बाप रे बाप केना कनै छलै, केना नेप ढारै छलै, देखै छलियै? देखबै छलै अहाँके इमोशनल नहीं भऽ जायब, ओकर नाटक झूठे के कानै है। सुनू ना हाँ। चलू ना चौक दिसन मिठाई लऽ लेब, हम अपन भाई के राखी बान्हे नहीं जेबै? ठीक है चलो चल। चलो। कहि देलको बात नहीं, अब कौन छै कैला तू। चल नहीं रहबै ला कहि दे मामी। मामी ये मामी हम सब जाइ छियै। दीदी खा लू ना त जाएब। दीदी नहीं खैबो कथी भेल, केला कहने छी अहाँ? नहीं खैबो। दीदी कथी भेल कहू ना हमरा बहिनी। हमरा केना गोटाइतै? हमर भाय आइ हमरा कहि देलक जे तोहर भाय हम नहि छियौ, रिश्ता खतम भऽ गेलौ। के ऊ कहै छल? छोटका कहै छल? छोड़ू ने दीदी, ऊ नहीं तो खाली बहू के चढ़ाइल बढ़ाइल में ना ऊ घूमे है के, खाली बहुए के कहल करे है के। कनिया कह तऽ हमरा जे एगो उपाय रहतै हम सेहे लऽ के अयबै ने। कतऽसँ हम ओते महगा मिठाई लऽ के अयबै, फल फूल लऽ के अयबै? ताहि खातिर बात कहलकै आ बान्हल राखी खोलि कऽ फेंक देलकै हमरा हाथमे धऽ देलकै। छोड़ू, चलू दू ओकर खा लू, चलू। कनिया भूखले नहीं रहू ना, चलू ना। हमरा नहि घोटे तऽ हम नहि खयबा। चलू ना। जा, कथी भेलै? केला कने केला कने छी अस्मिता? भैया छोटका नहीं दीदी बांधने छलै ने हाथ में राखी, से खोला लेलकै बहू के बात सुन के, कहला कि दीदी मिठाई लऽ के नहीं गेल छलै ओहि दुआरे। हमरा जे उपाय रहतै हम से लऽ के जेबै ने, कतऽसँ हम लऽ के जेबै मिठाई? ई भुल्ला एहन गलती एक बेर केलकै या कहै छलै हमर तऽ कोइ नहि छै, हम नहि छी तोहर भाय। से कतऽ है उ? घरे है? घरे है उ? हाँ। उ साले के बुद्धि के याद है, साले साले ई बहू के बात सब दिना सुने है के पागल। हम जाइ छियौ कनिया। हे दीदी, हे हमरा दरवाजा पर से नहीं भूखले नहीं जाओ, हमरा मन में बहुते दुख लागत, दू ओकर कनिया। खा के जाओ। कनिया हमरा नहीं घोटे तऽ हमरा बाते से पेट भरि गेल है। रक्षाबंधन के दिन भाई बहिन में अनमनो रहे है तऽ मिलान भऽ जाइ है। हमरा आरके मिलान रहे तऽ आइ अनमन भऽ गेलै दुनू भाई बहिन में। केना खैबै हम? नहीं खैबै हम। गए बहन गए, जो तो साड़ी आ कपड़ा है ओकरा नहीं नहीं तो झोरा में होतो। कनिया हम नहीं लेब। हे नहीं दीदी जा। लऽ लू ने। हे दीदी, हमरा दूरा पर से मने केना जेबै? जानो के गए तोर छोटका देवर हमरा बड़ पितलर है। ई ई बहू के बात में खाली घूरा वाला है, जे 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 करते बहू ने से से करते। केना- आ ई कनिया तो हबे है अब ढंग ही, ई जेठ तो दीदी फुटली के- एक न सोहाई है। केना जेठ किया दीदी के नहि छै? दूरा पर से घुरा देलकै ग। से बुझा के चाही भुला के नहीं, एकरा त नहीं समझै केहन आदमी नहीं छै। चलो। कम से कम ओकर घरवाली नहीं समझै त बहु बात बड़ा नहीं त बहुए में रहते एनी टाइम। छोड़ दे। जे जे करते से से करते। चल चल चल, नहीं जे कहू आई भेटलू हमर दीदी तो तोरा आइ हम खुंडी खुंडी काटि देबौ। यौ खुंडी भैया खुंडी। तऽ कहबे कलकै कि आए गेलै केंद्र केंद्र बे। या आइ आ कहू जे रहलू चलि गेल नहीं, जेहने आई हमरा भाई बहन के रिश्ता टूटलू तेहने आई तोरा से हम डिवोर्स ल लेबौ। हम तऽ तेहने रहलियै। तेहने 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 नहीं खाली आई भेटो तब तोरा हम देखै छियौ। चल ताक कतौ ताक चल। गे माय, कथी सोच के आयल छली आ कथी भऽ गेलै? हम नहीं सोचने चले कि हमर भाई रिश्ता तोड़ लेते आइ हमरा जोड़। कोन है तू? मर जा मर जेबै तू, मर जेबै मर जेबै तू, मर जेबै। हे दीदी, हम अहाँके गोर लगै छी, एना अहाँ नाराज भऽ के नहि जाउ। हम अहाँसँ माफी मांगै छी, तब भी के लागी हमरा माफ कऽ दू। कनिया तू कैला माफी मांगे छ? हम गरीब छियै, हमरा लग मिठाई किनै के औकात नहीं है, ताहि खातिर हमरा लग भाइयो नहीं है। सुन न दीदी, माफ कर देना, ताक ने एक बजे भाई पर। कैला कैला हमरा भाई कहाँ है? तू कहली तो हम तोहर की कहै छै भाई नहीं छियौ। हे दीदी, हम एकरा बात में चलो चलि आयल, सब गलती हमर है, हमरा माफ कर दे। गोर लगी छी तोरा, ले राखी बांधि दे। तोरा भाई के हाथ सुना लगी राखी बिना, ठीक लगियो रक्षाबंधन के दिन कह आइ नहीं तू राखी बनबे तो हमर केहन मन होइत। बांधि दियौ ने दीदी। हम तो बांधि देने छलियै, तू हमर राखी के अपमान कर देले। कनियो नहीं सोचले जे हमर दीदी के हालत केहन है, केना मिठाई हम खोजै छी। हमरा जे जुड़लै हम तो तोरा से देबे कलियो ना। दीदी हम ही नहीं बुझ सकलिए, हम ही ना समझ छलिए। तू प्यार से कुछो बना के ले ले, रसगुल्ला कथी अमृत समान है, लेकिन एकरा बात में आबि के हम तोरा बातचीत कलियो, हम राखी हम खोलि लेलियै हाथ से। माफ कर दे तोरा। हम माफ कर दे दीदी। गोर लागै हमरा छियौ। से बहुते बड़का गलती भऽ गेल। लेकिन राखी हमरा बांधि दे तू। हम बांधि दै छियौ तोरा राखी, लेकिन कनिया आइ दिन के बाद एना अपमान नहि करियौ, बुझलो नहि? हे दीदी, हमरा से गलती भऽ गेलै, हम मानै छियै, हमरा माफ कऽ दू। हे दीदी, चलू ने घरे, रोड पर कथी राखी बनब, घरे हंसी खुशी सब कोई रहब। हाँ दीदी, हमरा पूरी दे। आब अहाँके हम बहुते बात कहली। हम पूरी खबै, हम पूरी खबै। आई भाई पूरी। हम पूरी खबै। मामा तभी तऽ एही पूरी लऽ कते बात कहला हमरा माय के, आ से तऽ अभी खाइ छै ना। से बात एकरा समझो, अगर तोरो साथ तोर भाई एना करतौ तो तोर सोच कि तोरा दिल पर की बीतौ, जेहने अभी हमरा दीदी के दिल पर बीती है। चल ना भाई, छोड़। ई बात समझ लिए, कहियो भाई बहन के रिश्ता एहन होइ है कि कहियो नहीं टूटी है। अब तोरा सन सन आदमी तोरा चाहिए ही नहीं, तू ना समझ रही है, बेवकूफ रही है। छोड़ ना भाई, कनिया तऽ अपन गलती मानि लेलकै ना, कैले ओकरा डोटै छियै तऽ? चल, सब कोइ हंसी खुशी रक्षाबंधन मनाय। कैला आब एकरा डाँटे के कथी होतौ? जे गलती करि लेलकै से करि लेलकै। डाँटे क्या? एकरा कारण से हम अपना सोना सन भैया से बातचीत नहीं करै छी। एते टाटा हमर भतीजा हब, तेकरा से नहीं हमरा ई बात दै हब, भौजाई से नहीं बात दै हब। भौजाई से बजै छी तऽ की भौजाई से फसल है, ओकर घर तक हम अभी त्याग देने छियै। पागल छ, दिमाग नहीं छ? आँय, कथी कहतौ लोग? तू कहते कते नंगटी नहीं है। आँय, कहिया बुझ होतौ? दीदी, हमरा से गलती भऽ गेलै, ई चीज हमरा समझ आ गेलै, बुझलियै? अब चलू ने बड़की दीदी के घरे, सब कोई हंसी खुशी राखी बनाब, ओतै से मेला घूमे चलब। चल चल भाई, चल। तू सब चल, हम अबै छी कनी अबै छी बाजार से एगो चीज लेने। तो जल्दी अइहे, राखी फेर बनबे। हम तुरंत अयली, चल तू सब।